कलयुग के हवा बहल नबका, छौरा से मोच कटाबे झोटा राखे लमका। तुमसे मिलना बातें करना, जोर से करही ना रे हल्ला, बड़ा अच्छा लगता है। हमार तो क्यों नहीं हो, हमरा दिस तो क्यों लाज भर रहल बेचारा। क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है। नीक लागल हुआ तो एक बेर जोरदार ताली बजा दियो सब गोटे। और नंदू महतो जी हुनका दिस से 101 टका के पुरस्कार संग संग मास्टर साहब नाम नहीं कहिए, अच्छा 101 रुपया के गुप्त पुरस्कार नाम नहीं कहबे, ओना मास्टर साहब तऽ कहि देने छी, लोग कंफ्यूज हेतै जे कोन मास्टर साहब, साउंड वाला मास्टर साहब। मिथिलांचल साउंड के प्रोपराइटर है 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 जोश जुआनी के उतारा के लेल अखन बहुत समय बाकी छ, रुकल है। नहीं नहीं ओ नाम नहीं कहियो, मिथिलांचल साउंड के अच्छा कहि दै छियै जितेंद्र मास्टर साहब दिस से 101 रुपया भेलै, अहाँके मोन के भेटल ने ठंडक, ए गई मैं हे रे छुथर लोक सब। हेलो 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 भैया, नहीं नहीं एक ओम कुर्ता वाला भैया छले थे जे ओम लिखल कुर्ता हैया। हां भैया यो हरिओम हमारा ना कोई ग्रुप में कत चल गेलिए, ई आदमी लगेने छी, आदमी लगा के नमहर लोग के काज। एकटा गीत हम गेने रहिए ऐसे करीब 4 साल पहिने, इनका देख के हमरा मन पड़ैया, अहूँ गमछा लगेने छी, इहो बेचारे हमरा सन्यासीए बुझाइ छै। अरे जोगिए बनै के रहै कथी ले बियाह लक गे सखिया। एकटा लड़की के विवाह होइ छै नया नया, वो अपना घर एम्हर हमर बात के सुनियो नहीं हो। एकटा लड़की के नया नया विवाह होइ छै, वो अपना घर वाला से बड़ा तंग रहै छै, ओ कहै छै अपना घर वाला के की कहै छै, अरे जोगिए बनै के रहै कथी ले बियाह लक गे सखिया, आ रहै के जे नहीं रहै त किया हमरा अनलक गे सखिया, ए गे सखिया, ए गे सखिया। ताली हमरा नानी गांव से एथिन बजबै के लेल, कनी एक बार अहूँ सब बजा दियो अगर नीक लागैया त। अरे हमरा देल, अरे हमरा देल, अरे हमरा देल गाम में पैसा सर धुआ पंजाब जाके बैस, हमरा देल घर में पैसा कोई मनवा पंजाब जाके बैस, जोगिए बनै के रहै कथी ले बियाह लक गे सखिया, रहै के जे नहीं रहै त किया हमरा अनलक गे सखिया, ए गे सखिया। हमरा देल, अरे हमरा देल, अरे हमरा देल, अरे हमरा देल गाम में पैसा हमरा देल गाम में पैसा सर धुआ पंजाब जाके बैस। सगर बदन मोरा दर्द करै छै, भीतरी बोखार जाने लगल रहै छै, अरे सगर बदन मोरा दर्द करै छै गे सखिया, भीतरी बोखार जाने लगल रहै छै गे सखिया, ए गे सखिया। ई के छथिन? डीएसपी साहब छथिन। पिया बिना, अरे पिया बिना, अरे पिया बिना हेतै नहीं इलाज, सर धुआ पंजाब जाके आइ काल्हि जे विवाह होइ छै, ओना आब तऽ आदर्श विवाह हुअ लगलैए, लेकिन पहिने दहेज लऽ कऽ विवाह होइ छलैए।